आ एकटा शिक्षिका सेहो छथिन। अपनेके की नाम भेलै? हमर नाम सुनीता झा अइ, घर एहिठाम मुरली चौक, वार्ड नंबर 4 मे अइ। अहाँ सेहो केलियै पूजा? हँ, हम केलहुँ हँ पूजा। एहिमे की सब होइ छै अहाँके? एहिमे एना होइ छै, पहिले तऽ ब्राह्मण, कायस्थ, सोनार ई 3टा जाति जे छै से परम्परागत रूपसँ मनबै छलखिन हेँ। नवविवाहित जे छै रहै, जिनका एहि साल भरिमे विवाह भेल रहल ने, हुनका सबके लेल नया बर कनिआँ सब बनाकऽ, कपड़ाके बर कनिआँ सब बनाकऽ, बियनि डाली सब। एहिमे अपना सबके एकटा साउनमे मधुश्रावणीमे आ बरसाइतमे लावा दूध चढ़ा कऽ ओकर विधि विधानसँ पूजा होइ छलैए पहिले। हमसब जे देखै छियै, माँओ सब करै छथिन से। आ अखन देखलियै हाथ हाथमे मोबाइल एलैए आओर आदमीके मनो बढ़लैए, धनो बढ़लैए, ताहि लऽ कऽ अखन जे विशेष रूपसँ जे छै से एहिमे सब नया नया कपड़ा पहिरलक, लत्ता पहिरलक, खूब धूमधामके साथ जे छै से पूजा करै छथिन। खुशी लगैए जे अपना सबके बहुतो चीज पश्चिमसँ अपना सब सिखलियै, लेकिन ई अपन सबके एकटा सनातन धर्मके, हिन्दू धर्मके बहुत बड़का एकरा जे छै से एकटा प्रेमके, प्रेम तत्वके ई एकटा बुझा रहल छै बरसाइत पाबनि। एहिमे बरके पूजा होइ छै। ज्येष्ठ महिनामे जे अमावस्या पड़ै छै ने, ओहि दिनके ई पड़ै छै। संजोगसँ आइ ज्येष्ठ अमावस्या सोम दिनके पड़ि गेलैए। ओ आइ बहुत नीक दिन छै, बहुत विशेष मानल जाइ छै। आइके दिनमे बरके गाछ तरमे आबिकऽ लोक पञ्चोपचार, षोडशोपचार पूजा करै छथिन। सोहागिन सब 16 श्रृंगार केलथि एहिमे आ बरके पूजा होइ छनि। वट सावित्रीके सत्यवान आओर सावित्रीके कथा होइ छै, कथा सुनै छथिन, गीत नाद गबै छथिन, बेन लऽ कऽ आम जे एखन। अच्छा, गीत कनिको छै अपनेके स्मरण आबै छै? बरसाइतके गीत हमरा नहि अबैया। अच्छा। लेकिन तऽ भोला बाबा सावित्रीके कथा सब ओ किताबमे पढ़ि पढ़ि कऽ सब गोटा सुनि लै छथिन। ओना हम अपन घरेमे एकदम आरामसँ सब सामग्री सबके ओरियान कऽ कऽ हम घरमे पूजा कऽ लेलहुँ हँ। एखन मन्दिर एलहुँ हँ जे सब सोहागिन सबके दर्शनो भऽ जायत आ भगवानोके दर्शन भऽ जायत। ताहि क्रममे अहूँसँ भेट घाँट भऽ गेल।